छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके दुर्गा पूजाके पूजाके विधि लेलहुँ हँ, की की चाही, कोना कोना करब, की की करब नहि करब, से अपने सबके बता रहल छी। देखियौ, माता शक्ति स्वरूपा छथिन। कहै छी, कहिया हेतै दुर्गा पूजा, कहिया बनतै मूर्ति आ शेरपर सवार एथिन माताजी, शेरपर सवार एथिन माताजी। तऽ आब माताजीके आबऽके टाइम भऽ गेल, स्वागत करू। कहै छी कि जितिये दसे दसैँ, तऽ दसैँमे तऽ उमङ्गे किछु आओर भऽ जाइ छै। माता रानी आबऽवला रहै छथिन तऽ हुनका लए तऽ उमङ्गे किछु भऽ जाइ छै। परिबाके दिन जे बैसै छी कलश, तऽ परिबा दिन जे कलश बैसत, तऽ कलशके लेल की की चाही से अपने सबके बता रहल छी। कलश जे बैसायब बौआ, तऽ अहाँ पित्तरके लोटामे बैसाउ या तम्माके लोटामे बैसाउ या पित्तरके घैलमे बैसाउ, तमघैलमे बैसाउ, चाहे माटिके कलश लऽ कऽ बैसाउ। ओहिके लेल अहाँके माटि नहि तऽ बालू। माटिपर जे अहाँ चिकनी माटि देबै, ताहिपर नीकसँ नहि जनमत, लेकिन बालू जे देबै तऽ बालूपर कनि नीकसँ जनमि जाइ छै। जौ जे छै से बालूपर कनि नीकसँ जनमै छै। बालू लऽ आयब, जौ लऽ आयब। एकर बाद कलशमे जे जल भरब से नदीसँ लाउ, चाहे कलपर सँ भरू, चाहे पोखरिमे सँ भरि कऽ लाउ। ओहिमे कनि गङ्गाजल धऽ देबै, नहि तऽ धैए कऽ लऽ कऽ जाउ आ भरि कऽ लाउ। ओहिमे कलशमे अहाँ आमके पल्लव धरब। पहिने पैसा सुपारी सभ धरब, तखन आमके पल्लव ओहिमे धरब। शान्ति कलश बैसायब तऽ नारियलके कपड़ामे लपेटि कऽ तखन कलशके ऊपरमे धरब। नहि नारियल धरब तऽ ओहिना आमके पल्लव धऽ लेब, एकटा कटोरामे चाउर धऽ लेब, एकटा कोनो फल ऊपरमे लऽ कऽ धऽ कऽ तखन अहाँ कलश बैसा लेब। ज्योति जरायब, कलश बैसायब तऽ मर्द बैसबै छै कलश। नहि जकरा घरमे मर्द छै तऽ औरते बैसेतै, की करतै? जखन मर्द नहि रहतै तऽ औरते बैसेतै। मिला लेब जौके आ तखन बालूके धऽ कऽ पूरा चिक्कन कऽ कऽ तखन जल भरने रहब से कलशके ओहिपर धऽ देबनि, आमके पल्लव धऽ देबै, पाइ सुपारी धऽ देबै। स्वस्तिक बना लेब लोटापर सिन्दूर लऽ कऽ, ललका सिन्दूरसँ स्वस्तिक बना लेब। स्वस्तिक बना कऽ ज्योति जरबै छी लोक अखण्ड। नहि जकरा ज्योतिके जुड़नता छै, से दिनोमे पूजा करऽ कालमे दीप देखा देथिन आ साँझोमे दीप देखा देथिन, ओतबे हेतै। जकरा नहि जुड़नता छै, प्रसादमे जतेक जकरा छै, तऽ केओ खोआ, मलाइ, मिश्री, मखान, काजू, किशमिश, जतेक ड्राइ फ्रूट होइए, बादाम, एलमेट, सभ देलक प्रसाद। जकरा नहि जुड़नता छै से कनि मिश्रियो धऽ कऽ अपन पूजा कऽ लेतै, कनि गुड़ो धऽ कऽ पूजा कऽ लेतै। जकरा छै से एतेक जे फल फूल छै से सभ धयलक लोक, ड्राइ फ्रूट सभ धयलक। अपने बतेबे कयलहुँ हेँ, मिश्री, काजू, किशमिश, नारियल, छहोरा, बादाम, मूँगफली, हेलमेट, जतेक होइए एम्हर ड्राइ फ्रूट, मखान, सभ लऽ कऽ लोक हुनका भोग लगेलक माता रानीके। माताके जे भोग लगबै छी से तखने धऽ कऽ पाठ कऽ कऽ तखने नहि उठायब, साँझके आरती कऽ कऽ तखन ओ प्रसाद उठायब, तखन ओ प्रसाद बाँटि लेब। दिन भरि रहऽ देबै ओहिठाम, साँझमे उठा कऽ प्रसाद आरती कऽ कऽ, आरती नहियो कयले दीप जरा लेब, तखन ओ प्रसाद उसरगि कऽ प्रसाद सभटामे बाँटि देबै। कलशके एकटा अलग प्रसाद रहै छै आ पाठ जे करब तकर अलग प्रसाद रहत। दू टा प्रसाद पड़ै छै। कलश लग कलश गणेशके पूजा होइ छनि आ तखन से एम्हर जे पाठ करब तकर अलग प्रसाद रहत। ओहिमे छै कि जे पूजामे कतेक लोक नवरात्रा करै छै तऽ दिन भरि सहै छै, रातिमे खाइ छै। रातिमे लोक अरबे अरबाइन खेलक, सन्धा नमक धऽ कऽ खेलक। सन्धा नमक धऽ कऽ खायब। अहाँ दिनमे व्रत करब आ रातिमे खायब तऽ सन्धा नमक धऽ कऽ खायब, ई नमक धऽ कऽ नहि खायब, दुःख लिखै छै। सन्धा नमक धऽ कऽ खायब। आ कतेक लोक छै से दिनमे नहि फलाहार कयलक, चाय पानि पीलक, रातिकेँ फलाहार कयलक। कतेक लोक छै दुनू साँझ फलाहार कयलक अपन, तखन 9 दिन रहल। लेकिन फलाहारी जे आदमी रहै छी से नवमीके कन्या खुआएब। एहिबेर तऽ नवमी अष्टमी एक्के दिन छै। नवमीके कन्या खुआ कऽ दसमीके पारण करब। ई नहि, कतेक लोक देखै छियै नवमिएके तोड़ि दै छै। नवरात्राके मतलब छै नवरात्रि, 9 राति तऽ कमसँ कम होबऽके चाही, 9 राति। आब जखन अष्टमी नवमी एके रातिमे छै तखन तऽ कोनो बाते नहि छै, तखन तऽ दसमी जे हेतै से 9 दिनपर दसमी हेतै, आठे पूजा हेतै एकर मतलब। तऽ ताहि दुआरे अपने सबके बतेलहुँ हँ जे नवरात्रा ओहिमे कतेक लोक जे छै से नव वस्त्र पहिर कऽ पूजापर बैसल। देखै छियै जे मर्दो सब बैसै छै पाठ करला तऽ धोती ललका रहल, ओहिपर सँ तौनी रहल, गमछा रहल, जनेउ बदलि लेलक, डारा बदलि लेलक तऽ पूजापर कयलक। आ जकरा नहि जुड़नता छै से पुरानो लऽ कऽ पूजा कयलक। लेडीजो सब जे पूजा करै छथिन तऽ जिनका छनि से साड़ी, अपन नया साया, साड़ी, ब्लाउज जे पहिरऽवला रहल से चूड़ी लहठी सब ओहि दिनसँ नया पहिरऽ लागल। अष्टमीके गेल खोँइछ भरऽ तऽ ओ अलग पहिर कऽ गेल, से छै। आब जकरा जे जुड़नता छै से माता रानीके जे कलश बैसायब तऽ अहाँके हम बता देलहुँ, शान्ति कलशमे अहाँके नारियल लपेटि कऽ कलशपर धरऽ पड़त, ओ शान्ति कलश भऽ गेल। नारियल लपेटि कऽ धरब, ज्योति जरायब चौबीसो घण्टा एकेटा बाती, दोसर बाती नहि अहाँके देबऽ पड़त। एकेटा बड़का बाती बाँटि लिअ, बदलब नहि बातीके, एकेटा बाती बाँटि लिअ। माटिके दीपमे, माटिके दीपमे ज्योति जरायब, नहि माटिके दीप तऽ पित्तरके दीपमे ज्योति जरायब। लेकिन ओ जे ज्योति जराबयवला होइए एतटाके भुरकीवला, ओहिसँ ज्योति मिझा जाइ छै। ज्योति मिझाके नहि चाही, खण्डित ज्योतिके नहि होबऽके चाही। ज्योति जरबै छी तऽ माटिके दीपमे जराउ चौमुखमे, आ नहि तऽ पितरिया खूब बड़का दीप अइ, ओ ज्योति जराबयवलामे नहि, ओकरा हटा दियौ आ ओहिमे बत्ती धऽ कऽ तब जराउ। तऽ ओ ज्योति अहाँ जराउ तऽ ओ खण्डित ज्योतिके नहि करब। 24 घण्टाके जे ज्योति जरै छै ओहिसँ सोहाग अमर होइ छै, बाल बच्चाके शक्ति बढ़ै छै, शरीरमे धन सम्पदा कखनो घरमे कम नहि होइ छै। जे 9 दिन ज्योति जरबै छै सदरि कालसँ धन सम्पत्तिके कमी नहि होइ छै, ओकरा घरमे पैसाके कमी नहि होइ छै, कहुना ने कहुना पैसे रहै छै ओकरा हाथमे, पैसाके कमी नहि रहै छै कखनो। तऽ ताहि दुआरे कहलहुँ अपने सबके जे बतेलहुँ हँ, पूजाके पूजा करऽके जे छै से प्रथम दिन जे छै से शैलपुत्रीके पूजा होइ छै। ओहिना जहिना पहिला दिन अहाँ पूजा केलहुँ हँ तहिना दोसर दिन द्वितीय ब्रह्मचारिणीके पूजा हेतनि, तृतीय चन्द्रघण्टोके पूजा हेतै, चतुर्थो चन्द्र कत्यायनी, चतुर्थ पञ्चम स्कन्द मासनीके पूजा हेतै, षष्ठो कत्यायनीके पूजा हेतै। अहिना कऽ कऽ सब देवी देवताके पूजा हेतै। ओना हम अपने सबके बता बता देब जे कोन दिन कोनके पूजा हेतनि कहि कऽ। शैलपुत्रीके जे पूजा होइ छनि तऽ शैलपुत्री छोटे टाके छथिन, हुनकर पहिल पूजा होइ छनि शैलपुत्रीके। कलश गणेशके तऽ पूजा होइते रहै छनि। कलश गणेशके पूजा भेलाके बाद जे शैलपुत्रीके, कते लोक कलशे गणेशपर पूजा सब देवताके केलक, कते लोक थारीमे पूजा हुनका नामसँ केलक। पहिने जे छै से पञ्चदेवताके पूजा केलक, तखन जे आदि अनादिके पूजा केलक, तखन जाकऽ अहाँके शैलपुत्रीके पूजा करब, महादेवके पूजा करब, तखन जाकऽ हुनकर लक्ष्मीके नारायणके पूजा होइ छनि। सेहो 4टा 5टाके पूजा अहाँके रोज करऽ पड़त। तऽ ताहि दुआरे अपने सबके बता देलहुँ हँ। आ एहि विधि विधानमे जे पूजा करब, फलाहार जेना करब तऽ अहाँ कते लोकके देखै छी साग भुजिके फलाहार करै, सन्धा नमक धऽ कऽ फलाहार कहियो नहि करब। बड़ा दोख लिखै छै। सन्धा नमक तऽ नमक छै, चाहे कोनो नमक होइ, नमक तऽ नमक छै। सन्धा नमक धऽ कऽ पूजाके अहाँ फलाहार नहि बनायब, ओ नहि खायब। हम तऽ उएह कहब, आब अहाँ सबके अपना जे मर्जी हैत सएह करब, लेकिन सन्धा नमक धऽ कऽ पूजा अहाँ सब नहि करब। तऽ ई अपने सबके हम विधि बता देलहुँ हँ। जे जनउ लागत ओहिपर कलशपर नारियल लागत, ओहिमे जे धागा कलावा होइ छै से गर्दनमे बान्हब कहि कऽ। एतेक चीज धूप दीप सब दिन देखायब, से प्रसाद धरब, से फूल रहत, से माला रहत, से कलश गणेशके पहिले पूजा करब तऽ अक्षत लऽ कऽ पहिने जल लऽ कऽ तकर बाद अक्षत लऽ कऽ, तऽ से हम पूजावला विधिमे बता देब जे कोना कोना पूजा करब। ई एखन अपने सबके हम विधि बता देलहुँ हँ। आ चैनलके लाइक करब, सब्सक्राइब करब। एहि वीडियोमे इएह अइ, नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।